आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बन के, आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बन के, मेरे दिल में यूं ही रहना हो, मेरा दिल में यूं ही रहना, तुम प्यार प्यार बन के आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बन के। डार्लिंग क्या हुआ, क्या हुआ बोलिए ना। पता नहीं क्यों मेरे पेट में दर्द हो रहा है। दर्द हो रहा है? हाँ। ओ अरे कुछ ज्यादा खा लिए हैं क्या? नहीं खाए तो कुछ भी नहीं थे, पर दर्द हो रहा है थोड़े से। अरे दर्द हो रहा है तो क्लियर होना है, कहिए ना, खोल के कहिए, क्लियर होना है फ्रेश। हाँ ओ। जाना है थोड़े। अच्छा उधर जाना है। ड्राइवर साहब बोलिए। कहलो कि कनी साइड में गाड़ी रोकब। ठीक है ठीक है ठीक है। हाँ लिए डार्लिंग उतरिए उतरिए, ये है देखिए, ये है देखिए, उतरिए उतरिए, जाइए डार्लिंग, देखते हैं कितना बड़का गाछी है। अरे कहीं पे कर सकते हैं आप, जाइए जाइए। हम जाए? हाँ जाइए ना जाइए ना, आराम से कर सकते हैं, कोनो बात के दिक्कत नहीं करिएगा और डर वार नहीं करिएगा, समझा कि नहीं? अरे कहता नहीं दरभंगा जिला घर है तो कौन बात के डर है, जाइए आराम से खुले में कर दीजिए। ठीक है हम जो तो जा करना रहे है। हैं, लेकिन अपना ख्याल रखिएगा, ठीक है? अरे अपनो ख्याल रखेंगे, गाड़ियां नंग रहेंगे। अच्छा ठीक है बाय। हो जाएगा तो हमको कह दीजिएगा। अच्छा ठीक है। हाँ हाँ एत्ते हम रुका हुआ। अयो हाँ ड्राइवर। जंगल झाड़ में कथी ला गाड़ी रुकवा देलिए? आय अरे ड्राइवर साहब बेर बेर इमरजेंसी में भ जाए है कन तो आब करनाइ तऽ जरूरी रहे ना। आय हमरा कनिया के बड़ी देर से ई लागल छलै, बेचारी मन मन हुआ कर बैसल छलै आ कुछ बाजे नहीं छलै। उ तऽ शुक्र मनाउ कतेक हम पुछलियै तब बतेलकै से हमरा एने जाइके या, तब कहलियै जाइ ला। अरे हमरा अगलो भाड़ा मारे के है का। अरे भ जेतै भ जेतै, 5-10 मिनट रुकू ना, लेट आबि भऽ जेतै जेबै तब। यौ, टाइम देन छियै हुनका। 10 मिनट के बात है, 10 मिनट पता में नहीं तऽ चलि कते जेतै। टाइम लगतै कते टाइम नहीं, नहीं, जंगल कोनो में टाइम रुकवा लगतै। देलियै अहाँ तऽ। अरे भ जेतै भ जेतै भ जेतै, 10 मिनट खाली इंतजार करियौ ना। मम्मी अब जाके हमर जान छूटल, अब जाके तखनी से लगै छल कतऽ फँसि गेल छी हम, कतऽ फँसि गेल छी। कोई तऽ नहि है ना पीछा, कोई नहीं छै। आब हम फ्री छी, आब हम फ्री छी एकदम। कते देर लगा देलियै अहाँ सब आबै में, कते देर। कॉफी। ललपटकी ललपटकी देखे तोहर ई एहसान ना हम जिंदगी में कहियो नहीं बिसरब, कहियो नहीं। तू बहुत बड़ा एहसान कर रहल छ हमरा पर, बताहो तोरा। फोपी तू हमरा केहन फसान में फंसा रहल छे, आ फिर हमर घर परिवार हमर रात आके होते। देख ललपटकी तू किनको घबरो नहीं, अगर हम एक बार जाके अपन सासुर में बैस गेलिए ना तो बता तो हमरा निकलना मुश्किल भ जेते, निकलना मुश्किल ई सब भ बात जेते। छोड़ू जल्दी चलू। हाँ, चलै कोई छी, देख लेतै तऽ चलै की छी। कहतै? चलू। और बात रहलै तोहर, अगर तू जेबही ना तोरा तोहर जखन ते मुंह देखतौ तखन ते तोरा अपने मने कहि देतौ जाओ वहाँ अपन घर, कियाकि तू कनिया छियै नहीं जेकरा साथ शादी केलकै, बुझलियो? ताहि दुआरे तू कुछो नहीं करिहे आ चुपचाप से हमरा जगह पर जाकर बैठ रहिहे। कहलियो फोफी कोनो दिक्कत ना ना होते ओतऽ पर जाए के बाद? तोरा कोनो दिक्कत नहीं होतो, कोनो दिक्कत नहीं, कियाकि हमरा डर लगैया। डर दुल्हन नहि तू कर। छली ना ताहि दुआरे। हमरा पता है हम छियै दुल्हन, लेकिन अहाँ अखन किया अब डर तू करै छी दुल्हन। ले आ एनाहिते वहाँ जायब तऽ करिहे। कुछो बोलब नहि, अब ओ हाँ, सब पूछता। कुछो भी बजतौ आ कुछो पूछतौ तऽ मुरी में जवाब दिहे, मुरी हिला कऽ। ठीक? हाँ, ठीक, हाँ। ठीक, ठीक, ठीक। नहि तऽ पकड़ा जायब। चल, चल, ठीक, चल। हम जा रहल छी। बाय बाय फोफी। सुन ना, शादी केला के बाद में तोरा से जरूर हम मिलबो। फोफी, हाँ। आ उ दुल्हा में की भेलो जे ओकरा छोड़ देली तू? देखली ही नहीं कत बेटा के बंठा छै, ओकरा से शादी करे के मन हमरा कहियो नहीं रहे। उ तो हमर बाबू जबरदस्ती कहलकै कल बेटी कल बड नीक है, घर द्वार बड नीक है, के खेत पथार है एहन वो नहीं के, ओहि के चक्कर में फंस गेली। लेकिन आब करू त करू कि हमरा कोनो रास्ता नहीं सूझल, कोनो रास्ता नहीं सूझल। और ठीक देखियो है फोफी, अब तू शादी विवाह कर ले, खुशी खुशी अपन घर बसा ले, आ हमरा केनाहू कही कि ओहि घर से हमरा छुटकारा मिल जाए, हम अपना पर परिवार में जुट जाओ। कहलियो नहीं, तोहर मुंह देखला के बाद तोरा अपने कह दे तू जा बुआ, अहाँ जकरा घर के बेटी छी तकरा घरे जाओ। जाओ, ठीक है, बाय। तू चल जाओ नीक से, ठीक है, कोनो गड़बड़ नहीं करिए। हाँ, हाँ, हाँ। चल जल्दी चल। चलो पक्का? पक्का। चल। सर ओ, अरे हमारे और कोई काम नहीं है क्या? हैं? आप ही को लेके हम बैठे रहेंगे? अगर आप फोन कर रहा है कि कखनी गाड़ी लेके आइएगा, कखनी गाड़ी लेके आइएगा। अरे कैसा बात कर रहे हैं ड्राइवर साहब, कैसा बात कर रहे हैं? अरे जॉर्ज जनाना था, वो लग गया तो गया है वो करने के लिए। अरे आती वो हो- लग गया, टी लग गया, पी लग गया, सी लग गया, हमको क्या मतलब उससे? हैं? फोन कीजिए ना जल्दी से। अरे फोन कैसे हम कर देंगे? हैं? वो पूरा होगा तब ना आएगा। बात करता है। अरे आती एक होगा, घंटा हो आती गया होगा। घड़ी देखकर। हाँ, अरे देखिए एक घंटा तो खड़े हुए हैं। ड्राइवर साहब चैन रही है। अरे जाए, इतना देर रुक गए हैं तो और 5 मिनट रुकिए ना। अरे देख रहे तो आती होगी, आती होगी। जल्दी कीजिए, तो हम गाड़ी लेकर चले जाएंगे, रहिएगा अकेला। हाँ आ रही है ड्राइवर साहब, आ रही है, आ गई। अरे अब खोलिए, खोलिए गाड़ी। आएगी, जल्दी बैठिए। अरे कितना देर लगा दी थी तू? हाँ, कितना देर लगा दी थी? अरे ड्राइवर साहब खिसिया रहा है ना। बैठिए जल्दी से। बात करती है। हुआ खुलासा हो गया? अरे तो मुंह से बोलिए ना, खुल के बोलिए। काहे तुम इतना लजा रही है? हाँ, यहाँ पे कौन है? एगो तुम्हारा सिया है आ एगो ड्राइवर साहब है, हाँ, आ एगो तुम हो, तीने आदमी है। तीने आदमी में शर्मा रही है तू। क्या हुआ भैया? अभी आप तो बैठ जाइए ना, काहे लेट कर रहे हैं इतना? आ या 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 ड्राइवर साहब, बैठिए बैठिए बैठिए। अरे पूरा सीट खुला है आप ही के लिए, बैठिए, हल से बैठिए, एकदम गद्दा वाला सीट है ना। बैठ गए हो? हाँ हाँ हाँ, चलिए ड्राइवर साहब, बैठ गए हैं हम लोग। ठीक है। अरे कहीं बाहर निकालते हैं तो झाड़ के कर लेना चाहिए मोर मैदान, समझे कि नहीं? अरे अपना गाड़ी था तब ना हम रोकवा के आपको मोर मैदान करवा दिए। अगर जो मान लीजिए बस टेम्पू रहता तो क्या करते आप, क्या करते? इसीलिए कहते हैं कहीं बाहर निकालिए तो कम खाइए आ पहले क्लियर हो जाइए, घरे पर झाड़ा झपटा फिर के क्लियर हो जाइए, तकर बाद बाहर निकालिए। अरे हूँ क्या कहते हैं? अरे खुल के बाजिए ना। अरे हम आपका सैजी हुए ना। हैं? देखिए हूँ हूँ खाली कहते हैं, बात करती है, क्या लजाती है तू? हैं? लजाती है। अरे घरों पर ऐसा ही बात करिएगा, मुँह नहीं करिए। फिर देखिए फिर हमको गुस्सा आ जाएगा। ड्राइवर साहब हाँ कहे कि गाड़ी झाड़ के चलाइए। अरे चलाई तो रहे हैं बाबा, उड़ा दे गाड़ी को। नहीं नहीं, देखिए घर पर हमारा भौजी इंतजार कर रही होगी। हाँ हेलो भौजी। यौ चुनालाल बौआ, यौ कखन से हम तैयार भऽ कऽ छी आ गाँव घरके जे जते आयल छलखिन हन परिछन करे उरे ला कनिया के, से सब चलि गेलै, हम अकेले टहलि रहलियै हन तैयार आर भऽ कऽ। यौ कखन से आबै छी अहाँ? बुझिए बुझिए क्या कहती हैं भौजी, क्या कहती हैं? अरे हमरा कनिया के झाड़ा लग गई थी। झाड़ा लागि गेलै? हाँ हाँ, अरे उहे में 1 घंटा समय पास हो गई। ओहो, तें तऽ हम कहलियै कि एते देर किया भऽ गेलै। कहलहुँ कि जल्दी से जल्दी चलि आयब तऽ सबेर सकाल बियाहके जे विध तिध होइ छै से भऽ जायत। अच्छा भौजी, आप चिंता मत करिए, आप खाली घर से बाहर निकलिए, गाड़ी मेरा लगा हो रहेगा। यो हम तऽ कए बेर घुरि घुरि कऽ जाइ छियै दरवाजा पर से आबि देख देख कऽ हम जे छै जे गे दाइ गे दाइ, कते झूठ बाजै छै हमरो देउर अखने से कनिया नहीं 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 एलै। नहीं नहीं, अब जे नहीं से गाड़ी हम पहुंचने ही वाला है। अच्छा ठीक छै, हम ताले जे छै बगल के चाचियो आर के कनी खबर कऽ दै छै जे चलि एथिन चाची सब, बुझलियै? ठीक है भौजी, परिछन के सामान सब ओरिया के रखिए। हँ हँ हँ, ए अहाँ जे साड़ी हमरा खरीद देने छलियै बियाह मे, हाँ हाँ ओएह वाला साड़ी पहिर लेलियै। अखन नया मॉडल जे साड़ी चललै हन यौ। ये ब्यूटीफुल लगती होगी भौजी तब तो। गै माय गै माय, हमरो की कहते गांव के आदमी कि चुनालाल के भाभी छियै यौ। अच्छा भौजी, कहते हैं कि रखते हैं, हम पहुंचने वाला है, आप विध के सामान सब ओरिया के रखिए। ठीक छै ठीक छै, राखू, हम ताले तैयारी करै छी। गै दाइ गै दाइ। देखिए डार्लिंग, अगर घर पर जाइएगा ना तो टुप टुप नहीं बोलिएगा ककरो से, समझे कि नहीं? एकदम मुंह झाँप के रहना है, ककरो मुंह नहीं दिखाना है, क्योंकि गांव घर में डाइनो जोगिन सब रहता है, कह देगा ना। अगर नया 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 अगर हम बियाह किए हैं, नव की कन्या के कोई कह देगा तो हमको कितना दिक्कत होगा। हाँ, इसीलिए कहे हैं ककरो से बोलना नहीं है आपको। हाँ हाँ हाँ, एकदम बढ़िया से रहना है और सबको प्रणाम खाली करना है आपको मुँहे झाँप के। क्या कहती है? अरे हमरा न खुल के बजिए, घर पर नहीं बजना है आपको। कन्या छियै। ई सब ठीक कर। ये कन्या। माँ आलखिन कन्या बर? हाँ? कहलियन। आ ये कन्या बर के लिए देखे तऽ कहाँ छथिन अखनी छथिन? की कहै छथिन कनिया बर अखन तक रस्ते में छ, एबो नहि केले हन। बिदागरी कऽ कऽ सबेरे सकाल अयतै, गाँव घर के लोक देखती कै, चुमान उमान होतै, कोहबर घर अयतै। हाँ तऽ देरी लागल छथिन बड। की कहै छथिन? की जे बात कहै छनि ककरो कहथिन नहि कि एहन कनिया के लाबै छै जे ओकरा रस्ते में झाड़ा ले गेलियै, 2 घंटा लगतै उ रस्ते में आबै में। कहलियै ई सब कनि तैयार कऽ उ दै छियै। ये केहन कनिया है ये, ओहने कनिया कऽ लेली हन ये दियादनी। कहलियन माँ कि एहिमे किछु कमी उमी छै तऽ कहथिन हमरा तऽ साउस नहि ने छै। हो गेलै बड़ बढ़िया। काजर आर लेलियै? काजर? अच्छा। चुमान उमान होतै। अच्छा काजर खोजि कऽ लऽ लै छी। गेदाइ गेदाइ लागै छै हमर दियोर आ गेलै गे। कहलियन कि माँ चाची ने परछन चलू। करै ला। चलू चलू, हाँ चलू। सुनहिन बहिना गे, अंगना एलै डोलिया कहार। सुनहिन बहिना गे, अंगना एलै डोलिया कहार। कहाँ गेल किए भेला, कहाँ गेल किए भेला सासु सोहागिन। सुनहिन बहिना गे, डाला लिया परिछे चलू। सुनियन सखिया गे, डाला लिया परिछे चलू। ये भौजी। आ? ये दुइये गोटा एलियै गीत गाबै ले आ परिछन करै ले, और खेला गोटा कर। सब कतऽ गेलै भरि गाँव के अहाँ लोक तऽ सब? बड खेला करा छी। 2 घंटा से जे जते गांव के आयल छलखिन हन सबटा चलि गेलै बैसल बैसल। अहाँ कते लेट लगलियै से पता यऽ? अरे की कहै छी भौजी, की कहै छी, हम तऽ एकरा लागि के फंसि गेलहुँ रास्ता में। तऽ सएह बुझियौ, अपना गलती के कहै नहि छी। चलू चल चल, जल्दी सन परिछन कर। जल्दी कऽ दियौ, जल्दी जेथिन। जल्दी परिछन कऽ के हमरा हाँ। उतारू गाड़ी में से। हाँ कहै नहि छै कि थारी नहि देलकौ कटोरा गे भिख मंगा के बेटी, थारी नहि देलकौ कटोरा गे भिख मंगा के बेटी, कथी पर करबे गुमान गे भिख मंगा के बेटी, कथी पर करबे गुमान गे भिख मंगा के बेटी। सुतैले नहीं देलकौ पलंगिया गे भिख मंगा के बेटी, सुतैले नहीं देलकौ पलंगिया गे भिख मंगा के बेटी, कथी पर करबे गुमान गे भिख मंगा के बेटी, कथी पर करबे गुमान गे भिख मंगा के बेटी। ए सुनिए, दुल्हा दुल्ही के अभी तक बाहर नहीं निकालिएगा। किया यो? जब तक निछावर नहीं मिलेगा जब तक हम नहीं निकालेंगे बाहर। यो ड्राइवर साहब, निछार हमरा देवर जी से न लेब, कियाकि ओकरा दान दहेज जे मिलले है जते साली सरोजनी वाला ससुर वाला से उनका से न लेब। नहीं तो वहाँ पे भी कहे थे, कोई नहीं दिया, ठग लिया हमको। हमरा त विध करे दिया, हमर देवर जी से लेब। ड्राइवर साहब अहाँ घबराय किया छी यो? आँय आइ अहाँके निछावर मिलत मिलत, अहाँ चिंता क्या करै छी? हाँ लाओ 2000 रुपया हुओ वाला पैसा। आलू यो कहलहुँ कि ड्राइवर सब एनते कहैत रहै छै। हम जे छै अहाँ 2000 किया देबै, हम 500 रुपया दऽ कऽ बात के कहाँ 2000 बात करै छियै, देख लै छी। आलिया ड्राइवर साहब कितना दे रहे हैं? आलिया ना चाय पान खा लेब, लिया। आप ही रख लीजिए, हम दे दें आपको। अरे के वहाँ पे भी पैसा नहीं मिला हमको निछावर। बुझिए बुझिए, अरे 20 रुपया हम तो एहि दुआरे देलहुँ कि 10 रुपया के नीक चाय पी ले। अब हमसे ही ले लीजिए। आ 10 रुपया हम दे के दे पान 100 खा ले, रुपया। बुलेट चल जाब। यो ड्राइवर साहब, हमरा देवर जी के उतरे दिया, विध होय दियो त बाद में जे है छै ने की उतरे दिया, की उतरे दिया? एना तो वहाँ पे कल के साथ कि लड़का को उतारने दीजिए तब हम देंगे, लड़का को उतारिए तब हम देंगे। हाँ। अरे लेके चला एक गया हम लड़का तो को। अपने गाड़ी में बैठल बैठल औना गेलहुँ, अखन तो यो, उतारू। जकरा एहन भाभी रहते उ देवर जी चिंता किया करै छै। एक तो रास्ता में इतना टाइम लगा दिया कि अगला सवारी को हम जवाब देते तो हम परेशान हैं। मुंह बंद रखू, पंसैया दऽ रहली हन। अब लू खुशी से हमर देवर जी के आशीर्वाद। ले, खुशी खुशी रह। बात नहीं करा। ये क्या दे रहे हैं 500 रुपया? गई दाई वहाँ पे जते भी दै नहीं छै मिला कुछ भी ड्राइवरा के त हमको। मोने अरे जे बढ़ल दल जा का रहल रखा ना, कहू त। कथी ला तू वहाँ अथी केने छा झांझे। अब खोलू हमरा। एक तो भर रात भूखले रह गए, कोई पूछने भी नहीं आया नाश्ता यो के लिए। हमरा ओहिठुम भरि पेट खा ले, भरि राति भूखल छी क्या त खाएंगे पहिले हम? हमर देवर जी के हाँ, उतार। खाएंगे। अरे खोलिए खोलिए ड्राइवर साहब को खोलिए, माँ एम्हर गेट चलि खोलिए। रुकिए रुकिए रुकिए। करिए भैया। ये दुल्हन धीरे धीरे चलियो सासू के गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियो सासू के गलिया, ससुर गलिया है गुलाब कलिया, ससुर गलिया है गुलाब कलिया, दुल्हन दियादनी से बोलियो मधुर बोलिया, दुल्हन दियादनी से बोलियो मधुर बोलिया, दुल्हन धीरे धीरे चलियो ससुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियो ससुर गलिया। ओ हो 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 फूफा हो, ए देखह देखह, तू ओतै छक बैसल? हम दुकान पर क्यों बैठल? गोर लगै छिया। हम खुश रहू। हे गोर लाग लीजिए, ई मेरा कहलियै फूफा है। बाबूजी कैस का आशीर्वाद देथिन हमरा दियादनी के। हमरा कनिया के गोर लगाई दहक ना, दहक ना जल्दी सन। हाँ आई बाबूजी धरेलन। बुझहक बुझहक, दुकान पर घर पर जब गोर लगा है तो तू कथी के फूफा हो, कथी के फूफा छ? है गठरी खोल हमार दुकान पर ना, गठरी खोलैया अथी खोलैया दुकान पर घर पर जब गठरी- बुझियो त एक नंबर के मक्खी चूस हमर फूफा ए, हे पैसा के हमरा कमी है रे। है त नबकी कनिया हमर गोर लगल का गोर गोर लगा लगा देला। घर पर दे देबो, अखन दुकान पर छियै। त जल्दी आइहा। हाँ, आबै यो छी। बौआ हाँ हाँ आइहा घरे पर। देर होइ छै, चलू। है चलू ये। चलै छियै त हम कहबर घर। दुल्हन ननदी से बोलियो मधुर बोलिया, दुल्हन ननदी भैया, जा से हम। बोलियो मधुर शुरू के। अरे सामान लेके आइए, सामान लेके। मधुर बोलिया है गुलाब कलिया, मधुर बोलिया है गुलाब कलिया, दुल्हन धीरे धीरे चलियो ससुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियो ससुर गलिया, ससुर गलिया है गुलाब कलिया, ससुर गलिया है गुलाब कलिया, दुल्हन ननदी के दियो हजार गलिया, दुल्हन ननदी के दियो हजार गलिया। भौजी हाँ इएह घर सजेने छै कहबर के। दाइ गे दाइ, देखै छी हम कते सुंदर से अहाँ के लिए बिस्तर सब बढ़िया से कहलियै, नहीं फिर कनिया एतै न। भौजी आ, हम बहुते खुश छी। ये लीजिए ना बैग। किया नहीं खुश रहबै, किया नहीं खुश रहबै? किया कि हमरा तुरिया के जते छड़ा चले सबके बियाह भऽ गेलै अगते अगते, देख गो धिया पुता भऽ गेलै, आ हमरा बहुत लेट से भेल, ताहि दुआरे खुश छियै ना। यो अहाँ जे खुश छी ताहिमे हमरो सबके न खुशी यऽ। चलू न ओहि पर बैसू तऽ। आइए आइए बैसू। हाँ बैसिए, ओरिया के बैसिए। हाँ भैया ये बैग रखो। और कोनो विध है? हे कहाँ गेलियै? आ? ये कनिया के कन्हरा मुँह देखा दू, हम जायब घर। काकी बढ़िया से बैसथिन, कनि आराम से खा पी के तहन जायब। हाँ काकी, अरे आए हैं तो कनी काल बैसिए, गप सड़क का होने तखनी तऽ बैठल दीजिए, छली, कनि देखा आ दू तकर कनि। बाद मुंह दिखाएंगे, खाना पीना खाइएगा तब जाइएगा घर ना, अभी कहाँ जाइएगा, बैसिए ना आराम से। देखियौ आब फेर बैठबै छी, हमरा कनि देखा दू ना मुँह। अच्छा कोई अच्छा, बात देखा- नहीं छै, देखा दै छी। भौजी हाँ। देखा दियो, हमरा कन्या के मुंह देखा दियो, देखा दियो काकी के। काकी की बताए की बताए, कन्या तो मुँहे नहीं अरे देखाबै छै। इतना ये सुंदर कन्या। कन्या है मेरा, इतना सुंदर सासुर में कन्या आब है। आबि गेलियै, हम दियादनी लागब, ई चाची जे छथिन साउसे लागत, मुँह देखेबै से की भऽ जेतै? कनि बहुत देखा सुंदर दियौ। है हमार कन्या, लजाती है, बहुत लजाती है। इलाज कयने काज नहि होइ है, मुँह देखेबे पड़े है समाज के आगू में, अंगना में। बताइए अच्छा, दाइ, अच्छा, कन्या देखाइ। तऽ मुँहे अरे मुंह दिखाए कुछ अरे दियो दिखा ना। दीजिए, दिखा दीजिए। ओहो कन्या कते देखिए शरमाइ छी। देखिए मुंह दिखाई नहीं दे रहे हैं, इसीलिए लजा रही है। जब तक मुंह दिखाई नहीं निकालिएगा तब तक कहाँ से दिखाएगी काकी? खाय हाँ? कथी, अब तऽ पूरा देवर हमर अहाँ के ये। हाँ ठीक है, तऽ कहै है ये देखा- आ घर द्वार सब चीज अहे के है। अरे, आ मुँह देखाय तऽ हमरा अब ठीक है। कहिया आएगी नहीं ये। काकी अंगना नहीं आएगी तब तक तो अखन आई है तो दिखा दीजिए ना अपना मुंह, कनि दिखा दीजिए। सुनै छलियै कनिया, सुनै छलियै कनिया, बाप बड़ा कहबै ताये, बाप बड़ा कहबै ताये, बर खेलक बसिया भात लोक कनिया एलै भूखले, बर खेलक बसिया भात लोक कनिया एलै भूखले, सुनै छलियै ये कनिया, सुनै छलियै कनिया, बाप अहाँके कहबै ताये, बाप के कहबै ताये बराती खेलकै बसिया भात लोक कनिया एलै भुखले बराती खेलकै बसिया भात लोक कनिया एलै भुखले। कहू तऽ सब बराती सब कहै छलै कि बसिया भात खिएलक हन। आँय, ड्राइवर साहब, अरे आप एतै है अखन तक? तो क्या करें, आधा दिन तो पास हो गया मेरा। बुझिए बुझिए, अच्छा भाड़ा किराया दे देते हैं तकर बाद चले जाइएगा। ओ भैया, आए। अब हम खाना पीना खा के ही जाएंगे, अब क्या करेंगे जाकर? ओह देखिए खाना पीना बन रहा है, खाना खा के जाइएगा तो खाना खा आइयो लीजिए ड्राइवर जब साहब, बन जाएगा। खाना पीना नीचे नीचे खा ले, खाना बन रहल है तहन जायब। अच्छा साइड में बैठिए, साइड ये में बहुते बैठिए। देर भेल है, कनिया के कल मुंह देखा दू ना हमरा। रुकू काकी, देखा दै छी। ये कनिया, ये देखा दियौ ना चाची के लिए। अरे देखा दीजिए ना, काहे लजाती हैं इतना? ई लगेगी मेरा भौजी, आपको दियादनी लगेगी। पूछियो तो। आ ई मेरा काकी है, आपको सौसे लगेगी। तो आ तैयो शर्मा रही है आपको, हम से हुए है घरे के लोग है ये कनिया सब। हाँ हाँ, ये अपने घर के लोग है। देखा दीजिए, देखा दीजिए, देखा दीजिए। दाइ लगै छै जेना मुँह कहियो देखेबे नहि केहन करतै। कनिया दे, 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 दे। हाल my गे या my. देखियौ ये केहन कनिया कइने कैलक हन ये, जे कनिया रहे से नहि चिकन कैलक। फोटो तऽ दोसरा देखने छलियै, आ ई तऽ बियाल की मौगी बाल बच्चा वाली लागै छै। अरे तोरी बहनी, ई की हम देख रहे हैं, ई की देख रहे हैं? हाँ? अरे हम ककरो और मांग में सिंदूर भरे दोसर लड़की के, आ दोसर मौगी आ गया, बाप रे बाप। अरे तोरी बहनी, ये कौन है? अरे झाड़ा पीने गया दोसर, आ गया तेसर। गई दाई, गई दाई, हमरा देवर के की भ गेलै? ये की भेल कनिया अहाँ के दियोर के? ये बौआ ये ए चाची, गे दाई, गे दाई, हम कतऽ के फंसि गेली। हम आबे ला नहीं चाहे छली, हमरा सहेली फंसा देलक। गई दाई, गई दाई, हमरा देवर के की भ गेलै? बेचारा का सदमा लग गया। ए, आराम से, आराम से। बियाह करे के बाबू, हम बाबू, हम लेट गेलू, बर्बाद भ गेलू हम बाबू। बियाह के लिए दोसारा से ई तेसारा मौगी के चलि एलै हे दैबा। आइयो बौआ, बिदागरी जे करा के लेलियै तऽ अहाँ देखलियै ने कि अहाँ के कनिया या कि दोसर मौगी छै? भौजी क्या बताए आपको, क्या बताए? अरे जब भी हम बिदागरी होके आ रहे थे तब तक तो ओरिजिनल कन्या था, ये तेसर कहाँ से बच गया, नहीं बच गया, हमको कोनो पता नहीं चला। भैया हम बताते हैं, अरे कहाँ पे गड़बड़ी हुई है। कहाँ? जब गाछी के पास उतरी थी झाड़ा फिरने के लिए, हाँ, वहीं पे हुआ है गड़बड़। वहीं पर? हाँ, भाग गई कन्या, आ गई लो कन्या। एकदम सही बात कर लिए ड्राइवर साहब, एकदम सही बात कर लिए। अरे केहनो आदमी रहते झाड़ा पीरे में कहूँ 2 घंटा लगते, 1 घंटा लगता है, 5 मिनट में लपेट के चल आबे कन। आ जखनते 2 घंटा लगले तखनते कोनो ने कोनो बात हेरा यानी फेरी कि दाल में किछ काला छेला। अरे भौजी, यहाँ के पूरा ही के पूरा दाल काला है। ये बियाह करके केकरो से मौगी कोन कहाँ केहन कहाँ आबि गेलै ये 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 क्यों चिकन कनिया खोज ली तै से अधला नहीं, कनिया चलि जाइ। हम छोड़ेंगे नहीं, छोड़ेंगे नहीं। पहले बाहर आओ, बैठो यहाँ। अब पहले बताओ तुम कौन हो? ये सही त करे है, जकरा से बियाह करके से कनिया कहाँ गेलै से अहाँ आके बैठ गेलियै गाड़ी में? हाँ बताइए ना, हाँ? वो लड़की कहाँ गई? अरे कहलहुँ कि एना हेर फेर केना भेलै, अहाँ केना एलियो? है बताते हैं, बताइए ना ये कैसा हो गया, बताते हैं कि नहीं? मुँह अरे खोलिए तू ना। कन्ना बैठ गया गाड़ी में। आ ये कौन है कथी ला कन्या चिकन कन्या के कहाँ बेलगा देलियै अहाँ के बैठ गेलियै? हाँ ये कन्या कानून है ना, की करिए अरे कन्या बताइए कहाँ गेलै ना। चिकन कन्या? अरे बताते हैं तुम कौन है, बताते हैं कि नहीं? भैया इसमें हम पूछे, हाँ पूछियो, हम पूछलिए। कन्या इमरा इमरा जा जा पूछिए खरियान के, पूछिए भौजी खरियान के पूछिए। चुप चुप। आ ये कोने से नहीं होत, पूछै है जे बात से कहियो। कहलहुँ कि जय दियादनी के जे हम फोटो में देखने छलियै, जकरा मांग जे सिनुर से हमर देवर जी भरलखिन, ओ कन्या कतऽ गेलै? आ अहाँ केना एलियै? ई बताउ ने। ये ककरा कहने छियै, नक्कल करै छी का? हाँ नक्कल कऽ के की होत? कन्या कहाँ गेलै? हाँ ओ कन्या के कहाँ बेलगा देलियै अहाँ बैठ गेलियै? बताइए ना, नक्कल करे अरे से की वो होत? लड़की कहाँ गई जिसका शादी हुआ है अरे क्या? काकी हटिए, ये वो केना नहीं बताई एकरा कत्ता लाइए सोझे हम हलाल कर देते हैं, काट देते हैं। नहीं नहीं भैया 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 भैया। बता, हमर कनिया कहाँ गेलै? ओरिजिनल कनिया कतऽ गेलै? तू जे धप दतुगी मौगी बैस गेलै हमरा गाड़ी में आबि के, से ओरिजिनल कनिया कहाँ गेलै? गोरकी हमर पता की? हम बताते हैं। बताओ। बताते हैं, आपकी जो ओरिजिनल कन्या थी ना, वो अपने आशिक के साथ भाग गई। आशिक के साथे? आशिक के साथ? आशिक के साथे। बाप रे बा, केना कऽ के भागि गेलै ये? हाँ, अरे वो आशिक के साथे भाग गई तो तुम कौन हो? हाँ? हम उसकी सहेली है। उसके सहेली? हाँ, हम ओकर सहेली छियै। हमरा कहलकै कि जो हमरा जगह पर बैठ जाइए आ तू ओकरा गांव जेबही ना तऽ ओतऽ के लोग तोहर मुंह देखतौ, ओतऽ के लोग तोरा अपने बेला देतौ। ताहि दुआरे हम आबि गेलहुँ। हमर एहिमे कोनो दोष नहि यऽ। ठीके कहै छी, हमर बात के विश्वास करू अहाँ। या भौजी, या भौजी, ये हम तऽ लुटि गेलहुँ, बर्बाद भऽ गेलहुँ। कते धूमधाम से हम अपना देवर के बियाह के लिए आ से कहै छै शौक में सोहारी आ केला के तरकारी भेलै। अरे के हन बिया भौजी के लिए ये कनिया मिलल डुप्लीकेट, के हन बिया हम के लिए ये कनिया मिलल डुप्लीकेट। अरे जनलौ नहीं कनिया के हेतै मन में खोट, अरे जनलौ नहीं कनिया के हेतै मन में फेट। अरे के हन बिया भौजी के लिए ये कनिया मिलल डुप्लीकेट, के हन बिया भौजी के लिए ये कनिया मिलल डुप्लीकेट। बौआ, कहलहुँ कि अब काने खींचे से किछु हैत? आँय? भैया। ई बात के क्लियर करू। भैया एक बात तो है, इधर आइए ना। अरे क्या कहती है तेरा बरसात, क्या कहती है? जो हुआ सो हुआ, छोड़, भूल जाइए। सुनिए ना। ए, कैसे भूल जाए? सुनिए ना, कैसे सुनिए ना। भूल जाए? सुनिए ना, हमारी बहू ना किसी से खातिर उड़हर गई, हम अकेला बेला बैठे हुए हैं, ये कन्या हमको दे दीजिए ना। पर हटिए, हमारे यहाँ पे दिल में दंतकर्रा मार रहा है कनाई के। हाँ, आप कहते हैं दे दीजिए, अरे हम कौन रखेंगे? है केहन छी अहाँ ये? हमरा दियोर के साथ जे अहाँ गाड़ी में बैस के एलियै से अहाँ के लाज शरम नहीं भेल? हैं, कहू तऽ। शरम होइतै तऽ गाड़िए में बैठ के अइतै। तऽ कहथिन तऽ कनी आ कहलहुँ आइए। कि बियाह भेल है अहाँ के ये? हाँ, हमर बियाह भेल है। है तऽ बियाह भेल है तऽ अपना सह साथे न रहितौ, हमरा देव साथे किया एलहुँ या? भौजी ये सब बात छोड़िए, अरे कहता ना है, अरे किस्मत में घसल है रोड़ा तो कहता से खाएगा बाप का हलवा ब्रेड पकौड़ा। हाँ? अरे सब मौसा करवाए हैं, ये मौसा बियाह करवाए थे ना। हाँ। हम मौसे से फरियाएंगे अखन के, हम मौसा को फोन करते हैं आ तकर बाद हम ओकरा बुलाते हैं। ठीक अखन छै, के हम फोन लगाओ, करते हैं। फोन लगाओ आ ये अपन एथिन उनका की ताले एकरा कतौ जाए नहीं देब। नहीं भौजी, कत्तो नहीं जाने देंगे एकरा। हाँ। और जब तक मौसा नहीं आएगा तब तक हम इसको झिलने नहीं देंगे। अखन के हम मौसा को फोन करके आप बुलाते हैं। चुनालाल के विवाह नहीं होइ छलै तब के हमरा खुशामद करै छलै आ तकर बाद तऽ देलियै हम आ तब है तऽ हमरा उपराग दैये आ तब हमरा ई बजा रहल ये, की कारण छै से नहि कहि आ जा रहल छै ओकरा तऽ आ तब पुछबै क्वेश्चन आ किया हमरा तू बजेले हन? नहि होइ छलो तब हम तोरा करवा देलियो हन बढ़िया लड़की से आ तब के हमरा तू उपराग दै छै आ नहि होइ छलै तब के झोरिया काटै छलै मौसा तू करवा दे हमरा, नहि भऽ रहल यऽ शादी हमरा, एकरा हम तऽ बतेबै बादमे। बौआ यो कथी ला अहाँ पेटकुनिया देने छी यो? उठू ना, अब एना रहले से दिन कटत। अरे मौसा के तऽ फोन केलियै अहाँ, मौसा एता तऽ सब बात कहबै, आ एना पेटकुनिया ला दे से काम चलत? हमरा के की कहब, हम तऽ विवाह करा देलियै। हैं? के यार वो तू बियाह करा देला। मारे देबै, कोन बियाह तू हमरा करा देला हो? कोन बियाह करा देला? हैं? बात करे छ सोचे मौसा तुमको हम चीर देंगे, फाड़ देंगे, कादा उड़ा देंगे। हम तोरे के बर्बाद कर शादी देंगे। तऽ करवा दिए आ नहि भेजबै तऽ कथी लए आबै छलै हमरा लग? बाप के ये है? कौन शादी करेला, कौन शादी के चिकन धूमधाम से बियाह कऽ के आबै छल, हम की जाने ने गेलियै कि हमर कनिया प्राउड निकलि जेतै, प्राउड निकलि जेतै। तोरा की है, तू तऽ रातिमे माछ भात कऽ के भागि गेला। आ साला के बड़ सुंदर हम कनिया के लगे आबै छलहुँ, रस्ते में कोन ने कोन बात भेलै, अपना आशिक के साथे नासिक भागि गेलै उ मौगी। आ ई कहाँ धम दूसरी के हमरा कपार में साटि देलक। अब तू यह कह, हमरा अम्मा चाही कि बहू चाहिए हो? बहू चाही। तऽ ई बहू लागै छै? तू यहाँ कह तऽ बहू लागै छै एको रत्ती? तोरा कनिया करा देलो से कनिया कहाँ गेलो? ऐ तोरा कहे नहीं छै बेर बेर। आय, वो अपना आशिक के साथे नासिक भागि गेलै। आशिक के साथे नासिक भागि गेलै? हाँ। अरे बाप रो बाप, केहन करा देलखिन मौसा जी? हम जानै छलियै केहन हेतै नहि हेतै। आय, आ चीर के देखबै हम। एहन खेला करी छलै तऽ केहन के कपार में बथा देलकै, उ भागि गेलै। आ ई ढम धुसरी लागै छै माय के तौर पर कहथिन तऽ ओकरा से जवान हम लागि रहली हन। हम जानै छलियै ई खेला करी हेतै, आ खेला करा हेतै से। आय, फेर बजबा। हम कथी खेला में बजबै? हम खेला करा छियै। देखै छै चूल्हा, चूल्हा देखै छै, मूड़ी सोझा घुसिया देबा चूल्हा में। फूकि दे ने, हम अपने लोग सरा से देख ली माथा फीलल जा से। श्राद्ध में से? हाँ। के मर गेला? के मर गेलै? हमरा बाबूजी मर गेलै। बुझा बुझा, तोरा बाप के सारा छला, एको बेर कहबो नहीं केला, भोजो भात नहीं खेला। लेकिन मौसा आप ही बताइए मौसा, हम क्या करे, क्या करे, फैसला करिए, हमार जिंदगी कना कटेगा कहिया? बौआ की करबी, जे भागे के छलो से तो भागे गेल। तोरा हम दोसर करा देबो, ई हमरा दो दे। तोरा दऽ दिया? हाँ, तू तो जानते छी तोहर मौसी के केना मरि गेल, हम केना केना करब से हमरा अथी है। क्या कहै छी भैया, कनि को अकरे जे कऽ लेब ने, कनि चानी पर तेलो लगा देत हमरा। ओ यानी कि मौसी करोनिया के बीमारी में जे मरि गेलै तो तू चाहे छ केकरा से बियाह कऽ के चानी पर घानी भुजी नहीं? हाँ हाँ। ओ ते बेल पर तेल लगा देता नहीं? इएह दुआरे चाहै छी कनि तेल लगा देतै बेल पर। अच्छा अच्छा ठीक छै, ठीक छै, तू जे चाहे छ सएह हम करबा। ए मोटकी के तू लऽ जा, लऽ जा। अरे जाइए हमारे मौसा के साथ, आ हमरा मौसे के साथ तुम बियाह कर लेना, आ हमरा मौसा के बेल पर तेल लगा देना। नहीं, मैं ये बेल चट्टा के साथ नहीं जाऊंगी, मुझे ये बुढ़ा नहीं चाहिए, मुझे जवान का चाहिए। भाग भाई, हमको आप कर रहे हैं बेल चट्टा, तो भैंस है तो दू गो, 2 लीटर दूध आप पीजिएगा और 2 लीटर हम पिएंगे, आपको बड़ी सुख देंगे, रंग बिरंग के घुमाएंगे फिराएंगे। गे दाई, गे दाई, कथी अंगना में भऽ रहल छै से नहि जानि, तेसरे ड्रामा भऽ रहल हन। की हमर मान सोचने छलियै हन कि एलै हन तऽ चुमान करब, आ से तऽ ई सब जे छै सारा उम्मीद पर पानी फेर देलक। हाय मुँह क्या तकते हैं, जाओ मौसा के साथे और वहीं पर 2-2 लीटर दूध पीना, जाइए जाइए जाइए। बात करते हैं बुझिए तो हो सब्सक्राइबर बाबू, आप ही सब कहिए तो। हाँ, हम शादी कितना शौक हार मान लो डीजे बजा कर अब बियाह किए आ कन्या के लो के आ रहे थे, हम की जाने गए कि कन्या हमार फ्रॉड निकल जाएगा। हाँ, हम की जाने गए कि वो अपना आशिक के साथे नासिक भाग जाएगा। क्या से क्या हो गया, हाँ, शौक में सोहारी अकेला का तरकारी हो गया ना।